देखियौ ठेकुआ बनि रहल छै छठि पाबनिके। ई बनि कऽ तैयार छै, बस एहिके आब छानैके काज छै। ये तेल गरम भऽ गेल छै तऽ स्लो कऽ कऽ एहिके कनि पकायल जाइ छै, जे कनि अन्दर तक सिद्ध भऽ जाइ छै। आओर बस एकरा स्लो स्लो जे छै से पाकऽ दैके छै। पूरा पसारि कऽ सुन्दरसँ एहिके स्लो स्लो पाकऽ दियौ। एकरा ठेकुआ लोक कहै छै, टिकरी लोक कहै छै। आओर एहिमे जे छै हम आटा बनाबैत नहि देखेलहुँ, एहि दुआरे जे ई बहुत सिम्पल छै। अगर 1 किलो मैदा लै छियै तऽ आधा किलो शक्कर लऽ लियौ आओर बस 4-5 चम्मच घी डालिकऽ ओकरा सुन्दरसँ मलि दियौ एना कऽ। आ मलि देबै कनि कनि पानि छिड़कि छिड़कि कऽ, तऽ ई आटा बनि जेतै। आओर एकरा जे छै से हैया एहि तरहके जे बर्तन अबै छै, ओहिमे एना कऽ कऽ सेब दऽ दऽ कऽ एहिके गोल गोल बना लेल जाइ छै। ओहिके बाद एना कऽ एहिके छानल जाइ छै। एकरा कनि स्लोमे पाकै देबै, किया तऽ ई कनि टाइम लगा कऽ पकै छै आओर अन्दर तक सिद्ध होइके लेल जे छै से फास्ट गैसपर ई नहि पकै छै, स्लोमे पकै छै। देखियौ, ई स्लो स्लो पाकि रहल छै। एकदमसँ लाल भऽ जेतै तखन निकालबै। आओर बस ई एना कऽ बनल तैयार छै आओर ई स्लो स्लो पाकि रहल छै। एहि कात पिरिकिया बनै लए खोआ तैयार केने छियै। एहिमे थोड़ेक हल्का सा सूजी मिला दै छियै तऽ ओ जे छै से बढ़िआँसँ लेस पकड़ै छै पिरिकियामे। पिरिकिया बुझिते हेबै, गुजिया कतेक लोक कहै छथिन। तऽ पिरिकिया बनै लए खोआ तैयार छै। इहो बनेबै जहन तहन हम अहाँके एकरो रेसिपी देखायब। आओर एम्हर टिकरी छना रहल छै, टिकरी आओर ठेकुआ जे कहियौ। गैस कनि आओर स्लो कऽ दियौ, किया तऽ ई कनि स्लोमे बढ़िआँ पकै छै, नहि तऽ ऊपरसँ पाकि जायत आओर तरमे काँचे रहि जायत। आओर एकर इएह छै, कनि मैदामे बनैयौ, मैदाके आटामे सुन्दर बनै छै। ओना तऽ लोक गेहूँके लोटमे सेहो बनबै छै, गेहूँके आटामे। तऽ गेहूँके आटा लिअ या मैदा लिअ, बस 1 किलो मैदा लऽ लिअ, आधा किलो शक्कर दऽ दियौ, ओहिमे इलायची पाउडर दऽ दियौ आओर हल्का हल्का पानि छिड़कै छिड़कि कऽ ओकरा बढ़िआँसँ मिला दियौ। बहुत देर तक, थोड़ेक देर तक मिलबियौ, 10-15 मिनट तक। ओहिके बाद ओकरा पानि छिड़कि कऽ सानि दियौ आओर ओहिके बाद ई गोल गोल बना बना कऽ एहिके छानल जाइ छै। देखियौ, ई लगभग आब बनि गेल छै, लाल भऽ रहल छै, तऽ एकरा आब निकालि देबै। बस एहन हेबाक चाही। स्लो स्लो पकेबै तऽ ई कनि अन्दर तक बढ़िआँसँ सीज भऽ जाइ छै। आओर ई कनि मैदाके छै तऽ कनि ई उजरे रहै छै। ई अगर गेहूँके आटावला रहितै तऽ कनि ज्यादा लाल भऽ जैतै देखैते। ताहि दुआरे जे छै से ई आब लगभग देखियौ भऽ गेल छै। एकरा आब निकालि देल जेतै। बस अहिना बेरा बेरी जे छै से एहिके छानि लैके छै। आओर एकर रेसिपी जे छै से बहुत आसाने छै, कोनो बहुत भारी नहि छै। अहाँ आधा किलो अगर लोट लै छी आटा मैदाके, तऽ 250 ग्राम शक्कर लऽ लिअ आओर ओहिमे 4-5 चम्मच घी दऽ कऽ आओर हल्का हल्का पानि छिड़कि कऽ ओहिके मलि दियौ खूब सुन्दरसँ 15-20 मिनट तक। फेर ओ आटा जकाँ बन्हा जायत आओर एहिके गोल गोल जे छै से सेब दऽ कऽ छानि दियौ। बहुत सिम्पल छै। वीडियो हमरा छोट बनबैके छलै, ताहि दुआरे ओ आटा तैयार करैत हम नहि देखेलहुँ। फेर एहन सन हेतै तऽ दोसर वीडियोमे हम आटो तैयार करैत अहाँ सबके देखा देब। कमेंट कऽ कऽ बतायब अगर चाही किनको ई रेसिपी तऽ। तऽ छठि पाबनिमे ठेकुआ बनै छै तऽ बना रहल छी हमहूँ सब। देखियौ, अभी गैसके स्लो कऽ कऽ ई पकतै। स्लो आँचपर पकाबैके रहै छै। एहि कात हमर पिरिकियाके खोआवला पिरिकियाके खोआ तैयार छै। ई जहन रेसिपी बनेबै तऽ अहाँ सबके जरूर देखायब। आओर ई देखियौ, टिकरी एम्हर बनि कऽ तैयार भऽ गेल छै, ठेकुआ। बस मैदाके छै तऽ कनि सफेदे रहै छै। आओर आटाके रहतै तऽ ई कनि बेसी लाल लगै छै देखैमे। देखियौ, ठेकुआ बनि कऽ तैयार यऽ। छठि पाबनिके ठेकुआ, टिकरी सेहो कहै छै एहिके अपना मिथिलामे। तऽ ठीक छै, हमरा वीडियो छोट बनबैके छलै, ताहि दुआरे हम बनि गेल छै। आब किनको प्रसाद चाही तऽ लऽ सकै छी। बाय बाय, जय मिथिला, जय मैथिली।